सकै छी, वोट देबै। बत्तू छा। नमस्कार, प्रणाम, स्वागत है खीरपुरी म्यूजिक एंड कॉमेडी में। आइ हम सब चुनाव प्रचार के वीडियो बना रहल छी। अब की मोहर कहाँ लगेगी? अब की मोहर कहाँ लगेगी? अपना मुखिया कैसा हो? अपना मुखिया कैसा हो? गेहूं पे ना धान पे, बत्तू छाप, बत्तू छाप। की मोहर कहाँ लगेगी? की मोहर कहाँ लगेगी? की मोहर कहाँ लगेगी? वोट देबै, वोट देबै, ठीक छै? रे नारा बंद क्या कलही रे? की मोहर कहाँ लगेगी? की मोहर कहाँ लगेगी? गेहूं पर ना धान पर, गेहूं पर ना धान पर। अहाँ सबके अपन घुसखोर, बेमान, हरामखोर, लतखोर अपना सबके उम्मीदवार गिरिदास में कोनो कमी नहीं अछि। अहाँ सबक एक भी गली में अब की मोहर कहाँ लगेगी? अब की मोहर कहाँ लगेगी? बत्तू छाप, बत्तू छाप, बत्तू छाप, बत्तू छाप। बत्तू छाप, बत्तू छाप, बत्तू छाप, बत्तू छाप, पंच सरपंच। मुखिया जी। एतऽ से ओतऽ तक 250 ट्राली जे छै माटि गिरबाक चाही। हमरा हिसाब से पुलिया दए देबै तऽ बढ़िया रहतै, भोमरा। ना भोमरा ने, हाँ। पुलिया डलबाक चाही 25 फीट के। जरूर चलू, आगू देखै छी, आगू कमी जे हेतै। चलू। चलू। अब की मोहर कहाँ लगेगी? अब की मोहर कहाँ लगेगी? गेहूं पर ना धान पर, गेहूं पर ना धान पर। अहाँ सबके अपन घुसखोर, बेमान, हरामखोर, लतखोर अपना सबके उम्मीदवार गिरिदास में कोनो कमी नहीं अछि। अहाँ सबक हम जे छै सेहो बनबाक चाही। गली में सड़क या ढलाई या सबके तोड़ के बिल्कुल हाईवे बनवा दे जरूर। बत्तू छाप, छाप, बत्तू छाप। देश का दक्षिण बिहारी सरकार बना लिए। बत्तू छाप, बत्तू छाप, बत्तू छाप, बत्तू छाप, बत्तू छाप। पंच सरपंच समिति ढंग दुखिया, देखियौ। पंच सरपंच समिति ढंग दुखिया, खर्चा माल मार के राजा मसरे मुखिया जनता लगेगा। बत्तू छाप, बत्तू छाप, बत्तू छाप, बत्तू छाप। अब की मोहर कहाँ लगेगी? अब की मोहर कहाँ लगेगी? गेहूं पर ना धान पर, गेहूं पर ना धान पर। अहाँ सबके अपन घुसखोर, बेमान, हरामखोर, लतखोर अपना सबके उम्मीदवार गिरिदास में कोनो कमी नहीं अछि। वोट अहाँ सब देबै। अहाँ सबक एक भी गली में सड़क या ढलाई या सबके तोड़ के बिल्कुल हाईवे बनवा दे जरूर। हमरा पूर्ण विश्वास अछि जे गिरिदास के संपूर्ण पूर्ण बहुमत से जीतेबै। बत्तू छाप जिंदाबाद, बत्तू छाप जिंदाबाद, बत्तू छाप जिंदाबाद, बत्तू छाप, बत्तू छाप, बत्तू छाप। पंच सरपंच समिति ढंग दुखिया। मुखिया, पंच सरपंच समिति भेल दुखिया, सबटा माल मार के भागे अपने मुखिया। सरकार लगेगा भट्टू साहब, भट्टू साहब, भट्टू साहब, भट्टू साहब, अब की मोहर कहाँ लगेगी? अब की मोहर कहाँ लगेगी? ऊपर ना धान पर, ऊपर ना धान पर। अहाँ सबके अपन घुसखोर, बेईमान, हरामखोर, लटखोर अपना सबके उम्मीदवार गिरिदास में कोनो कमी नहीं अछि। अहाँ सब भी गली में सड़क या ढलाई या सबके तोड़ के बिल्कुल हाईवे बनवा दे। जरूर हमरा पूर्ण विश्वास अछि जे गिरिदास के संपूर्ण जीतेबै। भट्टू साहब जिंदाबाद, भट्टू साहब जिंदाबाद, भट्टू साहब, भट्टू साहब, भट्टू साहब, भट्टू साहब। पंच सरपंच समिति भेल दुखिया, पंच सरपंच समिति भेल दुखिया, सबटा माल मार के भागल अपने मुखिया। भट्टू साहब, भट्टू साहब, भट्टू साहब, भट्टू साहब। अब की मोहर कहाँ लगेगी? अब की मोहर कहाँ लगेगी? गेहूं पर धान पर, गेहूं पर न धान पर। अहाँ सबके अपन घुसखोर, बेईमान, हरामखोर और चलो अपना सबके उम्मीदवार चलो चलू। सरिया छै। बहुत वोट अंगना में छै मुखिया जी, पिछलो बेर अपने देने छलै। अब दियो, अब दियो। ए, वोट लगै छी, वोट देबै एहि बेर। ठीक छै? बत्तू छाप। एहि बेर वोट दै जाइ जेबै। गोर लागै छी, वोट देबै, बुझलियै? वोट देबै। चश्मो गिर पड़ल। ई छाप के अपना मुखिया जी के। बत्तू छाप पर वोट देबै, ठीक छै? कहाँ कुछो दै छियै यौ? देबै, देबै बेटा, मुखिया जी के जीते दियौ। अभी जीत गेलियै तऽ पूरा जे छै गाम, जते पिच छै, सबटा के उखड़बा देबै। जल्दी एकरा जल्दी बियाह करू। सब जते कुमरका छै, सबटा के बियाह भए जेतै, आ जते बिहलका छै, सबटा के तलाक दिलवा देबै। हाँ। अगर पुरनका घर या ओकरा तोड़ के और बेकार कर देब। बिल्कुल। अगर अगर एहि क्षेत्र में खाद अगर सस्ता या तो महग करवा देब। सब कुछ। हमारे मुखिया जी एक बेर जीतता जाए। बिल्कुल। चलू मुखिया जी। अब की मोहर कहाँ लगेगी? अब की मोहर कहाँ लगेगी? बत्तू छाप, बत्तू छाप, बत्तू छाप। सबटा माल मार के भागल असगरे मुखिया। सरकार लगेगा भट्टू साहब, भट्टू साहब, भट्टू साहब, भट्टू साहब। अब की मोहर कहाँ लगेगी? अब की मोहर कहाँ लगेगी? गेहूं पर न धान पर, गेहूं पर न धान पर। अहाँ सबके अपन घुसखोर, बेईमान, हरामखोर, लटखोर अपना सबके उम्मीदवार गिरिदास में कोनो कमी नहीं अछि। अब की मोहर कहाँ लगेगी? अब की मोहर कहाँ लगेगी? बत्तू छाप, बत्तू छाप, बत्तू छाप। अब की मोहर कहाँ लगेगी? गेहूं पर धान पर, गेहूं पर न धान पर। अच्छा पर। पंच सरपंच समिति भेल दुखिया, पंच सरपंच समिति भेल दुखिया, सबटा माल मार के भागल असगरे मुखिया। सरकार लगेगा भट्टू साहब, भट्टू साहब, भट्टू साहब। बत्तू छाप, बत्तू छाप। की मोहर कहाँ लगेगी? गेहूं पर न धान पर, गेहूं पर न धान पर। घूसखोर, बेईमान, हरामखोर, लतखोर, अपना सबसे वोट देबै एहिपर, ठीक छै? अहाँ दोकान के सामने मंदिर पर जे छै, एतेटा के छत बनि गेल। देखियौ, हमरा जे छै ई बिल्कुल ना पसंद यऽ। अबेरदा चुनाव में ढलैया कर देबै सब। हमर जे छै एकटा उम्मीदवार पिछड़ के खसि पड़ल। जरूर मुखिया जी, वो भए जेतै सही, अपने काम छै। हमरा कार्यकर्ता के चोट लागि गेल, एको गो जे छै ई हालत में रोड सड़क नहि रहतै। जरूर, अबेरदा चुनाव से पहले ये करा दै छी मुखिया जी। हमरा चोट लागि गेलै हन, एने गाँव रहै छै। नहि, भए जेतै। अपन बुराइ नहि करियौ, अपने काम के बात छै। आब जे छै पूरा बनि जेतै, हम फुल बहुमत में आबि जेबै ने। दुनू बहुमत से जीतबै अपन मुखिया जी। हमर जीत हेतै, पूरा बनतै एतऽ से ओतऽ तक। मुखिया जी, देखियौ साइड में माटि नहि छै, माटि आर लगा अहाँ देबै। सब वोट जरूर देबै। कात में तऽ माटे निकाल लेने छै। हे यौ, हमर कैमरा में नीचा आउ, देखियौ हमर, देखियौ कते हाथ घुसि जाइ छै एहिमे। देखियौ, ई छत ढलाई छै, देखियौ, देखियौ पूरा हाथ घुसि गेलै। ई सब भेल हमरा गामक मुखिया सबके काम। देखियौ, एहन एहन मुखिया के जीते के की फायदा? नीचा में माटिते नहि छै आ ऊपर में जे छै रोड के ढलाई कए देलकै। चलू। मुखिया जी, आओ आओ मुखिया जी, देखो। चल, खा के ला, चलू। आओ मुखिया जी। अब की मोहर कहाँ लगेगी? अब की मोहर कहाँ लगेगी? सड़क यो, ढलाई यो, सबके तोड़ के बिल्कुल हाईवे बनवा दे। जरूर हमरा पूर्ण विश्वास है जे दूरी रास्ते संपूर्ण फुल बहुमत से जीतेबै। सबको साथ जिंदाबाद, सबको साथ जिंदाबाद। उड़े, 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 उड़े। बत्तू साहब, बत्तू साहब। एहि जे छै तीन फीट आर ऊपर करबै। एहि बार जीत जेबै ने तऽ ब्रह्म बाबा के धुजा 5 फुट ऊपर करबै। अपना से तक पूरा प्लास्टर करा देबै, गर्मी में सब बैठ के उठते। एहि गाछ के उखड़बे के जे छै 10 फुट ऊपर करबै। ओना डाल खिचार छै, ओहो सुखते। ओ सबटा सब हेबाक चाही, टाइल लगबाक चाही। एहि सब में एको गो जे छै नहि रहबाक चाही। ई स्थान जे छै होबाक चाही। गेहूं पर न धान पर, निशान पर बत्तू साहब, बत्तू साहब। अब की मोहर कहाँ लगेगी? अब की मोहर कहाँ लगेगी? गेहूं पर न धान पर, गेहूं पर न धान पर, निशान पर। अहाँ सबके अपन घुसखोर, बेईमान, हरामखोर, लतखोर, अपना सबके उम्मीदवार बीड़ी दास में कोनो कमी नहीं अछि। अहाँ सबक वोट देबै, ठीक छै? ढलाई सबके तोड़ के बिल्कुल हाईवे बनवा दे। वोट दै जाइ जेबै पूर्ण विश्वास है बत्तू छाप जे पर। बीड़ी के संपूर्ण फुल बहुमत से जीतेबै। बत्तू छाप, बत्तू छाप, बत्तू छाप। इलेक्शन जे पंच सरपंच समिति भेल दुखिया, पंच वोट देबै अपने सब, सब गोटे वोट दै जाइ जेबै। एहि फुल बहुमत से जरूर जीतबै देबै के मुखिया छै। जी का बरदा बहुमत से जीतेबै, सब द्वार पुआर जो एतऽ सुखबै छी। बत्तू ओए, दूरी दूरी, ओए तोहरा ढाकर बनी छौ। बत्तू छाप, बत्तू छाप, बत्तू छाप निशान पर। गेहूं पर न धान पर। बत्तू छाप निशान पर वोट देबै एहि बेर। और बेईमान, छै से अपना सबके उम्मीदवार बीड़ी दास में कोनो कमी नहीं अछि। अहाँ सब अहाँ वोट सब देबै काकी बहिन, वोट देबै। सब गोटे के नमस्कार। सड़क यौ बत्तू छाप, बत्तू छाप, जरूर छाप। हमरा पूर्ण विश्वास अछि जे बीड़ी दास के संपूर्ण पूर्ण बहुमत से जितेबै। बत्तू छाप जिंदाबाद, बत्तू छाप जिंदाबाद, बत्तू छाप जिंदाबाद। पूरे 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 वोट देबै ना? हाँ, एतऽ जे छै जते घर छै ने, सबटी के तोड़बा के जे छै हाईवे बनबेबै, ठीक छै? हाँ, तऽ फुल बहुमत से जे छै जितेबै। जे हेतै एहिबेर बीड़ी दास के जितबै के छै, ठीक छै? अपन नेता से बत्तू छाप, बत्तू छाप नहि। अब की मोहर कहाँ लगेगी? अब की मोहर कहाँ लगेगी? गेहूं पर ना धान पर, गेहूं पर ना धान पर। अहाँ सबके अपन घुसखोर, बेईमान, हरामखोर, लातखोर अपना देखियौ, एहिठाम जे छै कोसियो से उत्तर धार भए गेलै। बड़का रोड़ी बिछा कऽ और बारीक सीमेंट से। अरे हे रे, एहि बाटे जाइ छी, डूबि जेबही तब, हैं? एहिठाम जे छै 5-7 ट्राली पहिले सीमेंट गिरेबै अच्छा। ताकि बिल्कुल ठोस मजबूत भए जरूर मुखिया जेतै। जी। ताहिके बाद ऊपर से बालू देबै। जरूर। आ बालू देला के बाद में गिट्टी देबै। जरूर। जे सब पिछड़तै नहि। जरूर। हाँ, पूरा बनबाक ई चाही एहिठाम। ई हम चुनाव से पहले ये करवा दै छु। बिल्कुल, चुनाव से पहिले हेबाक चाही इस काम। देखै छियै कते मच्छर छै, बेंग कुदै छै एहिमे, एको गो बेंग नजर नहि अयबाक चाही। अगर हमरा फुल बहुमत से जीतबियौ, एको गो बत्तू छाप नहि छियै रहत। चुनाव चिन्ह आ बत्तू चुनाव के छाप। पहचान छै बत्तू छाप। चुनाव चिन्ह बत्तू छाप। जहाँ सामने बत्तू के देखबै, वहाँ सामने बत्तू। अब की मोहर कहाँ लगेगी? अब की मोहर कहाँ लगेगी? गेहूं पर ना धान पर, गेहूं पर ना धान पर। अहाँ सबके अपन घुसखोर, बेईमान, हरामखोर, लातखोर अपना सबके उम्मीदवार बीड़ी दास ठीक छै, एको गो के घर पर खर नहि रहऽ देब, ठीक छै? हाँ, जेना अहाँके कपार पे यऽ तेना रोड बनेबै। बिल्कुल साफ सुथरा जे छै चिकना रोड बनेबै, एको गो खर के दरस नहि आयत, एको गो मनुष्य नहि नजर आयत रोड पर। अब की मोहर कहाँ लगेगी? मोहर कहाँ लगेगी? मोहर कहाँ लगेगी? गेहूं पर ना धान पर, गेहूं पर ना धान पर। अहाँ सबके अपन घुसखोर, बेईमान, हरामखोर, लातखोर अपना सबके उम्मीदवार बीड़ी दास में कोनो कमी नहीं अछि। अहाँ सब अहाँ सबहक देखियौ, एको एक भी गली में मुखिया जी, ई जे सड़क या ढलाई या सबके तोड़ के बिल्कुल हाईवे बनवा देत। जरूर हमरा पूर्ण विश्वास अछि जे बीड़ी दास के संपूर्ण पूर्ण बहुमत से जितेबै। बत्तू छाप जिंदाबाद, बत्तू छाप जिंदाबाद, बत्तू छाप जिंदाबाद। पूरे पूरे पूरी पूरी बत्तू छाप, पूरी पूरी बत्तू छाप, पूरी पूरी बत्तू छाप, पूरी पूरी। सब गोटे के पंच सरपंच समिति भेल दुखिया, पंच सरपंच समिति भेल दुखिया, सबटा माल मारि के भागे असगर मुखिया। जरबा लगेगा। एहिठाम जे छै 2.5 इंच के रोड जेबाक चाही। बुझलियै? पूरा सा धनोरा वाला उ रोड या ओहि में जाइ छी, रोड माटि गिरवा देबै एहि बेर इलेक्शन से पहले ये। 2.5 इंच के जे छै रोड गिरतै आ पूरा जे छै पिचिंग हेबाक चाही। साइड में बाउंड्री दिया पड़तै, कियाकि धार छै बीच में पूरा। हाँ। एतऽ जे छै 3.5 फुट के पुलिया बनबाक चाही। जरूर मुखिया जी, इलेक्शन से पहले करवा दै छियै। सबटा एतऽ इलेक्शन जनता के कोई दिक्कत नहि हेतै। नहि हेबाक चाही। अहाँ सबहक इनकलाब जिंदाबाद। बत्तू छाप। वोट दै छी, वोट देबै एतऽ। बिल्कुल हाईवे बनवा दे। सब गोटे वोट दै जाइ जेबै। पूर्ण विश्वास अछि जे बीड़ी दास के संपूर्ण पूर्ण बहुमत से जितेबै। बत्तू छाप जिंदाबाद, बत्तू छाप जिंदाबाद, बत्तू छाप जिंदाबाद। पूरे पूरे पूरी बत्तू छाप। बत्तू छाप, बत्तू छाप, उसकी मोहर कहाँ लगेगी? उसकी मोहर कहाँ लगेगी? ये ऊपर ना था। छी वोट देबै एहि बेर, बुझलियै? फुल बहुमत से वोट देबै, देबै, ठीक छै? देबै, देबै, हँ, एहि पर देबै। आशीर्वाद दियौ मुखिया जी को। देखो, देखियौ, यहाँ बत्तू छाप। हाँ, एहि पर मुखिया जी के यहाँ बढ़िया लगलै। बत्तू छाप। हाँ, जीत जेबाक चाही एहि बेर, फुल बहुमत से जे छै। जरूर। हाँ, बिल्कुल। वृद्धा पेंशन डबल करवा दे। 400 रुपया के महीना छै, ओकरा 1600 रुपया महीना भए गेलै। बत्तू छाप, बत्तू छाप। पंच सरपंच समिति भेल दुखिया, पंच सरपंच समिति भेल दुखिया, सबका मोल के भागल असगरे मुखिया। बत्तू छाप। जेबै। उसकी मोहर कहाँ लगेगी? बत्तू छाप जाएगी। गली में एक सड़क या ढलाई या सबके तौर पे बिल्कुल हाईवे बनवा दे। जरूर, हमरा पूर्ण विश्वास है ये बीड़ी दास से संपूर्ण फुल बहुमत से नहियो नहियो जीतेंगे। 2.5 इंच। बत्तू छाप जिंदाबाद, बत्तू छाप जिंदाबाद, उड़े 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 उड़े, बत्तू छाप उड़े उड़े, बत्तू छाप उड़े उड़े, बत्तू छाप। पूरे गाड़ी लगा के घूमते। पंच सरपंच वोट देबै एकर बत्तू छाप पर। वृद्धा पेंशन डबल भए जेतै। पेंशन डबल हेतै। 400 मिले, 4 1600 मिलते, मिलते मिलते, वृद्धा मिलते बाद। बुझलियै? घर पर खर नहि भेटत, वृद्धा पेंशन डबल हेत, जते ईटा हेतै, इंदिरा आवास वाला डबल हेत। देखै छियै, टाट में चिपड़ी छै, एको गो टाट में चिपड़ी नहि रहत। बत्तू छाप जिंदाबाद। बत्तू छाप, बत्तू छाप। बत्तू छाप जहाँ रहेगी। नमस्कार। वोट लैके जेबै। गली में सड़क या ढलाई या सबके तोड़ के बिल्कुल हाईवे बनवा दे। जरूर, हमरा पूर्ण विश्वास है जे बीड़ी दास के संपूर्ण फुल बहुमत से जीतेबै। बत्तू छाप जिंदाबाद, बत्तू छाप जिंदाबाद, बत्तू छाप जिंदाबाद, उड़े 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 उड़े, बत्तू छाप उड़े उड़े, बत्तू छाप उड़े उड़े, बत्तू छाप उड़े उड़े। पंच सरपंच समिति भेल दुखिया, पंच सरपंच एहि समिति सब भेल मे जे दुखिया, छै पुलिया डालि के हवा ऑटो चलेगा। बत्तू छाप, बत्तू छाप। उसकी मोहर कहाँ लगेगी? उसकी मोहर कहाँ लगेगी? मुखिया जी, अतः हमेशा था, मुखिया जी। देखियौ। अतः हमेशा थाल खींच रहे छै। हमरा हिसाब से अतः सीधा पिचिंग कर दे के चाही। एनाहिते पिचिंग नहि होइ छै। नहीं तो रोड़ी गिरा के, मोटका रोड़ी। ठेकेदार अहाँ बनू। हाँ, तुम तो हम बनले छियै। हम मुखिया छियै। माल दै वाला सप्लायर हम। सप्लायर बनि जेतै, ठीक छै? और जे छै, जते छै कार्यकर्ता, जरूर। सब अपने रहबै। मुखिया जी, काम में कोई शिकायत आय तऽ क्या? हाँ, एको गो नहि कोई हेबाक शिकायत चाही। नहि आयत मुखिया जी। खुशबू बहुते दै छै, सेंट एक नंबर छै। एको गो मच्छर नहि बैठतै पानि मे। बैठबो करते तऽ सुखले में बैठते पिचिंग भेला के बाद। बिल्कुल। कम से कम थाल में तो ओकरो नहीं रह पड़तै। हाँ, एक आदमी थाल से जाइ छै। बौआ, वोट देबही ना? वोट सबके देतौ। जकर जकर आधार कार्ड बनि गेल छै, मुखिया जी का नेतृत्व में सब दिया सकै छी वोट। अरे, वोट नहीं भेलै, बिना आधारो कार्ड के जे छै जाके दाबि दिहै। हमरा प्रचार गाड़ी के आबऽ दियौ। पूर्ण विश्वास अछि जे गिरिराज के संपूर्ण पूर्ण बहुमत से जितेबै। बट्टू छाप जिंदाबाद, बट्टू छाप जिंदाबाद, बट्टू छाप, बट्टू छाप, बट्टू छाप। सरपंच समिति भेल दुखिया, पंच सरपंच समिति भेल दुखिया, सबका मोल मार के आगे लसमेरे मुखिया। मुखिया जी, देखियो की भेलै। यो ठाम जे छै हालत खराब भए गेलै। ज्यादा खराब छै। अरे छोड़ा, हट ना। कते कहूँ धिया पुता मुतलक हन, धिया पुता मुतलक ओहिठाम, देखी तऽ। ऊपर से माल जाल मुटै छौ। धिया पुता सब मुत मुत के खिचाड़ कए देलकै। एको गो धिया पुता के एहिठाम नहि मुतऽ देबै, सबके बाथरूम बंदा देबै। जरूर मुखिया। टॉयलेट मुटा। फूल बहुमत से जितबै जाइ जाउ। जरूर। अहाँ सबके घर में बाथरूम लेटरिन बनल यऽ? बनि जेतै। सब गोटे आराम से थाली में बैठ के खायब, बुझलियै? अगर बाथरूम बनबे टा करतै, कम पड़ जाए तऽ हमरा कहब, हम दूगो बाथरूम बनवायब। बिल्कुल, दूगो की चारि गो बनतै, लेकिन और अहाँ हम सब एक बेर कहब। और हम एहन सिस्टम चेंज करब, ओहि बाथरूम में जे जे करबै ओ बाहर नहि बहत, ओ बाहरे ऊपरे उपलत। ओहिके खाद बनतै, बुझलियै? अहाँ सब जे सप्लाई अहाँ कयल सब जे जेतै। गनौरा, गणेशपुर, भलुआही, मधेपुर जाइ छियै खाद लाबै के लेल, अहाँके किनो नहि जाय कतौ नहि पड़त। जाय पड़त। हमरा एहिठाम आब 5 रुपया सस्ता बस एकरा चलै जितबै के छै। छै, एहि पर जितबै के छै। बत्तू छाप पर वोट देबै। सब गोटे नारा लगा, बत्तू छाप। कहाँ लगेगी मार, कहाँ लगेगी? बत्तू छाप। गेहूं पे ना धान पे, गेहूं पे ना धान पे। सब गोटे से उम्मीद करै छी, गिरिदास का अहाँ सब फूल बहुमत से जितबै जाइ छै। ठीक छै। बुझलियै? बत्तू छाप चुनाव चिन्ह छियै। चुनाव चिन्ह नहि बिसरब। हमरा सबके देखै छियै, गली छै बिल्कुल। आ मुखिया जी, ई गली कोई गली नहि छै, ई गली एते निकासी छै, एक टेम्पू के आबे जाय वाला। बिढ़नियो सब छै, एको गो बिढ़नी के बसेरा नहि हेतै एने। अगर रहबो करतै तऽ गाछ के ऊपरे में रहतै, नहि तऽ नीचे में, गाछ पर नहि बिढ़नी रहतै। के खोता सभक गाछ पर बनायल जेतै, भमरा के खोता सभक घरे घर लगायल जेतै, बुझलियै? ककरो जे छै गलत फैमिली नहि हेबाक चाही, नहि कोनो प्राणी के घर उजड़बाक चाही, बुझलियै? सब बिढ़नी के खोता जे छै गाछे गाछ लागि जेतै, भमरा के खोता बोलतिया धुरखुर ओसरे पर नहि तऽ चूल्ही वाला घर में हाँ, चुल भनसा। जतऽ भनसा बनबै अहाँ छै। सब एते केलिए तऽ देखियौ, गाइयो के आधार कार्ड बनवा देलिए। देखियौ, गाय के आधार कार्ड। हमरा सबके जे छै नहियो भेलै जीत, तैयो बनबेलियै। और क्या जितला के भैंस बाद के? हमर मुखिया बहुत कुछ करे ला चाहत। खाय ला मिलै छै भरि मन? भेटै छै। बजै नहि छै। इहो जे छै घूसा देने छियै सरकारी तरफ से। जरूर। हम सब पहिलुका मुखिया से लड़ि लड़ि के देलियै हैं बौआ हमरा सब। देश के विकास होय के चाही, कुछो हुए या नहीं हुए। अपना सबके भविष्य छियै इएह बौआ सब। वोट दै जाइ जेबै, ठीक छै? ठीक छै। आबऽ दै जा जेबै ना। जेनाहिते अखन हाथ सबमे जोश यऽ, तेनाहिते वोटर वाला काउंटर पर रखब। बिल्कुल, जोश में कम। अहाँ सब जे उड़ी उड़ी बट्टू छाप, बट्टू छाप, उड़ित उड़ित उड़ी उड़ी बट्टू छाप, उड़ी उड़ी बट्टू छाप, उड़ी उड़ी बट्टू छाप, उड़ी उड़ी। पंच सरपंच सब गोटे के नमस्कार। वोट दै जाइ जेबै। समिति भेल दुखिया, सबका मान मार के आगे बढ़े मुखिया। वोट देबै बाबा। बट्टू छाप, बट्टू छाप। बत्तू छाप, बत्तू छाप। अपने सबके अगर वीडियो नीक लागल तऽ चैनल के सब्सक्राइब कर दियौ, लाइक कर दियौ, कमेंट कर दियौ। और हाँ शेयर करना नहीं और साथ बिसरबै। में यो जकरा जकरा मोबाइल में व्हाट्सएप चालू या अपना सार सरेज ला ससुरार ला सब ला भेज दियो तैसे ओकरो आर के पता लगे जे हर गांव में चुनाव केना भए रहल छै। बिल्कुल सही तरीका छै अहाँ सबके छै, हमरा सबके एतेक हेल्प मदद कर देबै, चैनल के सब्सक्राइब करके आ गाड़ियों शेयर कर देबै। केहन लागल से कमेंट में लिख के नीक बता लागे तऽ देबै। नीक, अगर खराब लगे तऽ खराब, तो ऐसा हम सब समझ सकिए जे वीडियो के हिसाब से बनले।